आ दुनू से हम तंग तबाह भऽ के तब तोरा लग गेलियो बाबू। आ अखनो सब अपना अपना काम धंधा में लगल होते आ देखने दुकरा दुनू के घरे बंद। कतौ नजर आबै है? है कतौ बाहर में बैठल उठल? गे गे तू तऽ सहिया कहै छ गे। अखनो केबाड़ी लगले देखै छियै का। देखा ना कहीं। रुक रुक हम अखनी कहै छियै। आय आगे शर्मा समझी या बेलज्जा समझी। जो बात पीछा ना पीछा ना। बाहर निकलो बाहर निकलो। देखो हट, हट। दुल्हा सरकार की भेल? आदमी छी कि अहाँ जनावर छियो? आँय जनावर छी अहाँ? अखनी एहि उम्र में जे यहाँ छिरहारा खेले चललिए हाँ ई शोभा दै है? शोभा दै है के? हमरा तऽ शोभा दै। बाबू एकर भुटिया कनिया गे मम्मी कत रहले तू? कत रहले? गे देखो। गे तू कथी लए टा टा केने छा? क्या टेरे करू हम? आँय है, जे हमर ठीके घर तऽ कहै आले अहाँके। अपनिया के बैठ ठीके रहले तऽ कहै है। क्या टेरे करू? गे तोहर घर कोन गे? कोन तोहर घर? ई हमर घर। गे अब तोहर घर नहीं रहलो, अब हम हमर स्या के घर है स्या के। देखला? आ स्या के चूल्हा पर हम ही राज करबी। घोर कलयुग घोर कलयुग। आँय की सब देख रहल छियै यौ सरकार? कम से कम उम्रो पर ख्याल करू अहाँ। करू उम्र पर की ख्याल। ख्याल करिए? हैं? अरे बुढ़ारी अखनी के तऽ नहीं। यहाँ जे मंदिर में जाकर सीताराम सीताराम करती। सीताराम हम हैं? करती। आ यहाँ बियाह कऽ के अरबा छह नहीं छह छह कऽ रहलियै हन, छह छह। और की? पौधा छह छह पौधा निकलत तऽ की? शोभा दै है? हमरा तऽ बढ़िया शोभा दै है। बुझला देखै छा? समझी। अहूँ के तऽ ई की बुझे के केहन बात चाही ना, बाजै हैं? जे ई बूढ़ सूढ़ के अब क्या दिन के जिंदगी है, आ बियाह कऽ के जे यहाँ घर बसा लेलियै हन, जे यहाँ के शोभा दै है? कते निर्लज बका तोरा समझ कहे सुनला है पहले? तऽ समझ नहीं लगते तऽ के लगते गे? तू हमर तो सास हुआ हमर। हे? हमर सास। गे तोहर सास लगबौ आब। गे खिचार के तऽ पिचार देबो। हाँ, हमर सास फेर लगबे। कहै छै किच किच बात। हमर हमरा सास बचाइ समझी होई ने कहल करू। समझी कथी? समझी कथी कहिए? कथी के समझी नहीं अहाँ? समैद अरे समधिनी केना नहीं हेबै? आय केना नहीं हेबै? हिनका समय से जे हम बियाह केलिए तऽ हमहूँ तऽ समधिनिये लगबै ना। आइ बियाह के हम किन्नो मजरा नहीं दै सकै नहीं छियै। मानै छै, हम घर से निकालि के रहबै एकरा। अहाँ कोने किछो नहीं बाबूजी। हेतै। हमर पति था समझी के छोड़, बेटा छोड़, तो नहीं छोड़, कोई कहे हम वाला नहीं है। छोड़बै, हमरा के बेकार। देख- ए देख ली, साची, देख ली। ई धोचिया के बेटी हमरा बड़ तय तय क क क बजैया। किछो नहि चलते एकर। यौ समझी, अरे यहाँ के बेटा परदेश में है तो यहाँ जे है खुट्टा उखाड़ के भाग देबै जहाँ मन तहाँ। और की? कनको लाज लिहाज करे है, कनको लाज लिहाज बेटा पुतहु घर में या आ से एहन किरदानी करे है, कनी कहो ता। एकरा ले लिए गे तोरा की जा गे, गे तोरा की जा हो? गे। हम अपना स्या साथे छरहारा खेलू गे जाय। उर्री ढर्री तू तो बजबे नहीं कर, तोरा कथी के लाज लिहाज गे होतो? तोर मैं उर्री गे, गे तोर दादी उर्री। बेसी हम बाज किया नहीं, उर्री रहब? बेसी बाज दांत तोड़ देबो हम। अरे हाँ, गाँव हाँ, समाज दांत के तोड़ लोग दै छै। सुनत तऽ की कहत? आँय, थू थू दुर्छिया करे है। दुर्छिना कहत अहाँके। अरे, एकरा के कोनो कथी भाई लगतै? केलू हन, हम तऽ बियाह केलहुँ अपन। गे गे अरे बियाह केलहुँ। ई उम्र हिनकर बियाह करे वाला छै। कथी बियाह ले? कर गेले हन कते? कथी एहि बुढ़वा में अहाँके भेटल जे अहाँ एकरा से बियाह कऽ लेलियै? आँय, अरे कथी कथी भेटै नहि वाला? मिलल? ई 5 साल 10 साल के बाद ई जे टिंगा बिदोर फिरबरिया चलि जेतै। आँय, तऽ कथी लेबै अहाँ? शकरकंद। ए शकरकंद की लेब हम? आँय शकरकंद की लेब? एते जे बुढ़वा के प्रॉपर्टी छै उ तऽ हमरे नाम से है ना। तोरे ना। बाप रे बा, देखी तोरे गे। नाम से। हाँ गे। ई ताहि दुआरे बियाह केलकै ने बुढ़वा से प्रॉपर्टी अपना नाम प्रॉपर्टी करे हासिल दुआरे। गे, हम छोड़बो नहीं, छोड़ो, निकाल हमर घर से। कहियो तऽ ले नाम निकालबै करबै। कथी के साथी में? निकाल हमर घर से। लिख कथी? देलियै। चलि एलहुँ तऽ बड़का ये, अथी भऽ- तै घड़ी तऽ घर से बाहर निकलबा देब हम। बुझली कि दुनू नहि? के। अच्छे। हम बाहर अच्छे निकालि घर के कोठ बाप होय है। चाहे कचहरी होय, 3 छोड़ के भीतर में आके ढुकबा देब। ओहो के घुसा देब ओहिसँ पहिले। राजा जी, हैं? चलिए घर। चलिए। ई ए, पुतहु के संपत्ति हेबे नहि। एकरा सबसे काहे मुंह लगा? कहाँ से उड़ी झड़ी के उठा के देखो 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 फिर घर में गे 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 धोचे निकाल हमर घर से गे, निकाल हमर घर से। निकाल के निकाल बाहर गे। की हम करबै आब? की हम करबै? केना रहू घर में से नहीं जान, केना रहू गे? तऽ तू अपना घर वाला किया ने फोन कऽ के कहै छी जे एना एना अहाँके बाप लीला कऽ रहल हन घर में? हुनका कहबो करबै तऽ की करतथिन, की करतथिन वो? आँय बाहर में छथिन थोड़े ने, घर पे छै कि निकाल के दुनू के घर से। तें दुआरे तोर ससुर उदाम भऽ गेलौ हन आ जे मुँहे से करै कोई कहे वाला है ने, तोर बात तऽ मानै नहीं हौ। गांव घर के तें लोग दुआरे हमरा उदाम भऽ गेलौ हन। गांव घर के लोग हमरा जिया नहीं देत, जिया नहीं देत। केना के रहब पूछियौ हम? तऽ ई सब जे रो रिश्ता रिश्तेदारी में लोग सब की सब कहतै तऽ केहन भऽ गेलै झुनालाल, केहन भऽ गेलै झुनालाल? यौ यौ अखनो केबाड़ी खोलि के बाहर निकलू ने यौ, यौ गलत जा। नहीं यौ, नहीं निकलब। देखियौ। देखलो। देखियौ, की रहतै आजू कनिया मनिया घरमे कोबर ओगरने? ई सब तऽ बुढ़बे सब आदमी सब लीला कऽ रहल हन, बुढ़बे सब। ई कोनो बात थूक भेलै? कोन थूक के भेलै, कहियौ तऽ। गे दाइ गे, आब की करबही, की करबही? तोरा घरमे जे तोरा के लीला भऽ रहल हन, आब एहि बीचमे हम की बाजि सकै छियौ? आब समझबै लए एलियै, सोझामे देखै दुनू पानि जा घरमे ढुकि गेलै। आब के समझेतौ? की करियै हम? केना रहबै घरमे? हमरा तऽ कुछो नहि फुराय है, कुछो नहि फुराय है हमरा। तू घरवाला के फोन कऽ के सब बात देखे दीही आ वएह आके जे सब बात कहतै आ बात के ठीक ठाक करतै। हाँ, नहीं तऽ एना लीला चले ना। देखलियै, सुनली नहि? ई सब जमीन जथा अपना नाम उ करतै। सही कहल। हुनका हम फोन करै छियै आ कहबै, आउ, अपन माय बाप के घर से निकालू। नहि कि माय जे कतऽ कहाँ से आयल। आ घर से तोहर घर निकालू। वाला नहीं है तब तऽ कहीं तोय तोरे सब एहि मौगी के लिख नहीं दै हैं, तब तू चल जा रोड पर बौआ ले आ ई रहतै घर के गिरठाइन बनि कऽ। हाँ, हम एहि सब फेरीमे नहि पड़ै छियौ। हमरा अपने खेती पथारी दुनियाके धान गहूँम पसरल है कऽ, ओकरा कटाबेके है, कुतरिया कराबेके है। तू कहले तें दूर हल तलाल हम चलि एली, ई तखनी आबेके समय है। आँय, अभी घरमे खेती पथारीमे दुनियाके जे है पड़ल है का अन्न सब, ओकरा तुरंत घरके है। ठीक है बाबू, ठीक है, जा तू। तू समझेबे नहीं कर, हम नहीं समझले तो की करते, की करते लोग? ठीक है, जेना है तेना। तू घरवाला के फोन कर, सब बात देखे दी। ठीक है, जा। ठीक, खुशी रह। रौद है खरी काल, रुक जीता। नहीं नहीं, हम जा दे, जा दे। देखलियै, देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब। आँय, आजुक जुग देखियौ की नया नवतार कनिया मनिया करतै आ छड़ा छपाटी करतै। आइ काल्हिके देखियौ बूढ़ सूढ़के की लीला है का। ई बुढ़ारीमे घिवढारी कऽ रहलै हन जे बियाह कऽ कऽ आ मौगीके कोबरमे रखने है आ केबाड़ी है लगेने किल्ली लगा कऽ। आँय, एहनो बात होइ है रे? कोनो चीज उमरे पर शोभा दै है आ उमर जे भऽ जायत अहाँके सीताराम जपेवला, तऽ ओहि उमरमे चाहबै कि हम छिरहारा खेली, से सूट नहि करत। बुझली कि नहि? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे लीला अहाँके झूना लाल केलकै हन, ओहन लीला अपने सब नहि करब, नहि तऽ ई जे अहाँके परिवार पर जे है जर्क पड़त आ परो परिवार पर।